नहि अबै छै माइक मे साउंड, हटा दियौ ने। हेलो हेलो, साउंड आबि रहल छै कि नहि से केना पता चलतै? साउंड नहि आबि रहल है, माइक मे नहि आबै छै। नमस्कार दर्शक सब, हम सब एक बेर फेर अहाँ सब संगे मधुर मैथिली पर लाइव छी। हम श्योर नहि छी जे हमर साउंड आबि रहल यऽ कि नहि, से हमरा एक बेर साउंड चेक करऽ दिअ। आ रहा है। हेलो हेलो, आ रहा है गुरु जी, प्रणाम गुरु जी। हाँ आबैया आबैया। हम अपना फोन पर चेक करऽ चाहि रहल छी तऽ बड़ा एड चलऽ लागि रहल छै, और एड के हम कखनो स्किप नहि करै छी, और अहूँ सब नहि करियौ स्किप। ई है किछु किछु स्पेशल रिक्वेस्ट हम करब अहाँ सबसँ। कवर देखा रहल छी। प्राप्ति, साउंड कम कऽ के बोलू ना। चलू तऽ आइ के यूट्यूब लाइव जे हमर सबके अछि से एहि चीज पर मे आबि रहल है आवाज, आवाज आबि रहल है, ठीक छै। नहि, हम कंफर्म नहि भऽ पाबि रहल छी कि हमरा चेक करऽ पड़त। दुर्गा पूजा के हार्दिक बधाई आशीष बिमलेंद्र बिमल। विधिवत रूप से हम लाइव स्टार्ट कऽ रहल छी। कनि हम अपन फोन पर मे श्योर भऽ जाइ जे हमर फोन पर मे साउंड आबि रहल यऽ कि नहि। अहाँ सब ओना कंफर्म केलहुँ हन, लेकिन दू दूटा एड चलि रहल छै और एड हम कखनो स्किप नहि करै छियै। भले ओहि लए हमरा कनि देर वेट करऽ पड़ि जाइए, बट एड प्रॉपर चलऽ दै छियै हम। अहूँ सबसँ रिक्वेस्ट है जे हमर सबके जहन वीडियो चलै छै तऽ एड स्किप नहि करियौ। अहाँके कनि समय लागत, बट अहाँके किछु एक्स्ट्रा पे नहि करऽ पड़ैए ओहि लए, तऽ अहाँ एड चलऽ दियौ। ई लाइव स्ट्रीमिंग के आइ जे पर्पस छै, एक तऽ आबि रहल है। अहाँ किछु बाजि कऽ देखियौ ने। हेलो, आवाज आबि रहल है। ई लाइव स्ट्रीमिंग के आइ जे पर्पस छै, हमरो आबि रहल छै। ठीक छै, चलू आब हम सब विधिवत ई लाइव के स्टार्ट करै छी। शुरू के किछु पार्ट चेकिंग टेस्टिंग वगैरह में निकलि जाइ छै, तऽ एकरा बाद में हम सब ट्रिम कऽ के हटाओ सकै छियै, कोनो बात नहि। साउंड कम। तऽ आब अखन 19 टा आदमी हमरा सबसँ जुड़लथि यऽ। मेला और उत्सव के समय छै, फेस्टिवल के समय छै, तऽ आइ यूट्यूब लाइव स्ट्रीमिंग के जे हमर सबके मेन पर्पस रहै से अहाँ सबसँ जुड़ि कऽ अहाँ सबके दुर्गा पूजा के सबसँ पहिले तऽ खूब सारा बधाई और शुभकामना दी हम। और हमर सबके पिछला वीडियो और काल्हि आबै वाला एकटा वीडियो, ई दुनू के बीच में हम सब लाइव एलहुँ हेँ, तऽ एहि पर मे हमरा सबके आइ विशेष बात करबाक अछि जे हम सब केना ई चीज के अहाँ सबके प्रतिक्रिया ली। पिछला वीडियो हमर सबके दुर्गा पूजा विशेष वीडियो रहे, और ओ मारि खुआए वाला जे संस्कृति छै अपन सबके, ओहि पर मे आधारित छलै, और ओहिमे बहुत सुंदर प्रस्तुति हमर सबके बेटी प्राप्ति झा के रहे, छोट बच्चा के, जे कुमारि बनि के आयल रहथि। और लाल काकी एक बेर फेर अहाँ सब संगे भेंट करल है वापस एलथि लॉजिकल मैथिल में, और यह एपिसोड के संग हमर सबके लॉजिकल मैथिल काल्हि 20 टा एपिसोड पूरा कऽ चुकल अछि पिछला वीडियो के साथ। तऽ एगो हमर सबके माइलस्टोन अचीवमेंट रहे। कहियो जहन लाल काकी के जर्नी शुरू भेल रहे तऽ हमर सबके ई पर्पस रहे जे कम से कम 20 टा एपिसोड हमसब लाल काकी के बनबियै, और ई वीडियो संग बहुत लेट भेलै, बीच में हमसब अलग बलग स्टार्ट भऽ कमेंट गेलै। स्क्रॉल नहि भऽ रहल छै कि आबिए नहि रहल छै? लाइव हमरा बुझा रहल पॉज छै कि की? लाइव पॉज पॉज तऽ नहि नहि छै। छै, टाइमिंग देखा रहल छै। कमेंट्स आबि नहि रहल है, केओ गोटे एहिमे शो कऽ रहल है कमेंट्स? नहि, इहो पर कमेंट स्क्रॉल नहि भऽ रहल छै। हाँ, आब भेलै। दुर्गा पूजा सबसँ के पहिल कमेंट शुभकामना। बकलोल रिपोर्टर जी के तरफ से छै। नहि नहि, सबसँ पहिल कमेंट छलै अहाँके। आ रहा है गुरुजी, धन्यवाद। बकलोल रिपोर्टर जी, अहाँ अहाँ सब चैनल के अपन नाम एहन एहन किया राखै छियै जे अहाँ सबके कॉम्प्लीमेंटो दै मे? खैर चलू, ई सब अहाँ सबके अपन सुविधा और इच्छा अछि, स्वेच्छा अछि, अहाँ जे भी नाम अपन चैनल के राखू। अहाँ हमरा सब लेल नीक कमेंट लऽ कऽ आबै छी, तऽ ओ हमरा सब लेल हमेशा एक्सेप्टेबल अछि, ओकर स्वागत रहैया। विष्णु ठाकुर, गुड इवनिंग आप दोनों को। बहुत बहुत गुड इवनिंग विष्णु ठाकुर जी। अखन दुर्गा पूजा के समय छै, मिथिला में पूरा शाम के समय कते व्यस्तता भऽ जाइ छै आरती के लऽ कऽ, पूजा अर्चना, और आब मेला ठेला के माहौल सेहो शुरू भऽ रहल हेतै। बच्चा सबमे उत्सुकता हेतै जे बाजार जाय, मेला देखे लए जाय। अखन 2 दिन के समय छै, के बाद से मेला विधिवत प्रारंभ भऽ जेतै। और अहाँ सबके व्यस्तता के रहैत तैयो अहाँ सब हमर सबके लाइव में जुड़ल छी। 20टा 23टा आदमी जुड़लथि यऽ अखन तक, एहि लए बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। और अखन जे हमसब बात और चर्चा करे वाला छलहुँ, जे पिछला वीडियो जे हमर सबके लाल काकी खुएलथि कुमारि, ओहि पर में अहाँ सबके प्रतिक्रिया और अहाँ सबके अवेयर केनाइ, अहाँ सबके जानकारी देनाइ, जनतब देनाइ जे हमर सबके काल्हि फेर ओ वीडियो हमर सबके क्रमशः रहे, आधा रहे, पूरा पार्ट खत्म नहि भेल रहे, तऽ काल्हि एकर अगला भाग सेहो पब्लिश हमसब कऽ रहल छी। और ई कहानी पर में जे मुख्य फोकस रहे हमर सबके लाल काकी के, ओना यूजुअली रहै छै जे सब एकरा मानै छथिन, जेना हमसब ककरो रोस्ट नहि केलियै, लेकिन एकरा रोस्टिंग वीडियो के कैटेगरी में ऑडियंस एकरा रखलखिन और सामयिक विषय पर व्यंग या किनको कटाक्ष या कोनो कंप्लेन के व्यंग्यात्मक, हास्यात्मक रूप में प्रस्तुत केनाइ, तऽ ओहि सबसँ हटि कऽ कनि ई वीडियो अलग रहै, जाहिमे लाल काकी खुद एगो प्रथा के वहन करे के चक्कर में जे छै से कनि परेशान भऽ गेल रहथि और हुनका एकटा एहन कुमारि भेट गेलनि जे बहुत अल्ट्रा एक्टिव और हर चीज के ओकर अपन स्टैंडर्ड रहे, अपन वैल्यू सेट रहे जे भाई अहाँ ई नहि एना करू, ओ नहि ओना करू। और से सबटा मेंटेन करे में, कियाकि लाल काकी लए ई सब अनएक्सपेक्टेड रहे, ओ जे ट्रेडिशनल चलि रहल छलै उएह में बुझलखिन। यूजुअली सब कुमारि खाय वाला पूजा संस्कृति के सब ट्रेडिशने मानि कऽ आगे बढ़ैत रहै छै। Aditya, I introduced your channel to my mom, to your channel. She really liked it. Keep doing doing good the work. good work. Thank you so much, Aditya, for this favor, and we are very glad and very obliged for your this kind support. Actually, comments load नहीं हो We we are most thankful to your mother that she has liked our channel and very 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 honorable and respectful pranam to her. Say our pranam to your mother and thank you so much. Thank you so much for this wonderful compliment to our channel. Yeah, because we are actually trying to make a niche kind of audience where people's family, parents, mother, father, siblings, all should be feel proud while watching our content. All should feel proud, entertained, and all should feel respected regarding our language, that such a great language we have and there is a channel, Madhur Maithili, who is promoting our language in that premium way. This is our भेलै? purpose. अपन आइ पर आबि जाउ। नहि तऽ आब इंग्लिश में कमेंट एलै तऽ हमरो कनि, ठीक छै। दुर्गा पूजा के सब गोटा के शुभकामना। कोजगरा प्रसंग पर वीडियो बनाओ। कोजगरा प्रसंग पर वीडियो प्लान छै, लेकिन समय के आबिओ गेल एते कमेंट व्यस्तता छै। इंग्लिश नहि, मैथिली। Abhivardhan ji, thank you so much. There was an comment in English, that's why I was replying in English. And we are very much on priority basis writing में इंग्लिश speak easy up. रहै छै, ओतना इंग्लिश प्रेफर to speak up Maithili. Maithili is Durga our Puja only में thing. आप लोग गांव जा रहे हैं क्या? अगर जा रहे हैं तो एक ब्लॉग वीडियो बनाइए। हम सब नहीं जा रहल छी दुर्गा पूजा दुर्गा में पूजा गाँव। में हमसब गाँव नहि जा रहल छी, मुंबईए में छी और एहिठाम के ब्लॉग वीडियो बनाबै के किछु प्लान सब छै। प्लान्स दे और बहुत सारा प्लान्स छै, बट समय के एते कम। आब कोजगरा वीडियो जेना छलैया, तऽ आब कोजगरा वीडियो हमरा हिसाबसँ रिलीज भऽ जेबाक चाही छलै, लेकिन अखन हमसब नवरात्रे वीडियो खत्म करे में लागल छी। काल्हि हमर सबके लाल काकी खुएलथि कुमारि के भाग 2, बेर बेर हम रिपीट कऽ रहल छी, ओकर भाग 2 काल्हि भोर में रिलीज होय वाला अछि। अहाँ सब गोटे सब्सक्राइबर सबसँ निवेदन अछि, जे गोटे नया आयल छी चैनल पर में, हुनका सबके अभिवादन संग ई निवेदन अछि जे अहाँ सब नोटिफिकेशन ऑन करू, चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और काल्हि भोरे जे वीडियो आयत, और दुनू वीडियो के साथ में देखब। पहिला भाग वाला के लिंक सेहो देल रहतै ओहिमे और दोसरो भाग वाला। दोसर भाग वाला वीडियो बहुत लंबा नहि रहत, मैक्सिमम 8 मिनट, 8, 8.5 मिनट के वीडियो छै, कियाकि पहिला वीडियो दुनू वीडियो मिला के कनि लेंथ ज्यादा भऽ रहल छलैया, तऽ हमसब ओकरा कनि डिवाइड कऽ देलियै, कनि आसान भऽ जेतै और कनि व्यूअरशिप सेहो कनि शंभुनाथ मिश्रा, डिस्ट्रीब्यूट भऽ अखन जाइ छै। दुर्गा पूजा, दोसर तरफ क्रिकेट मैच और अपने के लाइव चैट, थोड़े थोड़े समय सबके देबऽ पड़ै छै। बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद शंभुनाथ मिश्रा जी। हम बुझि सकै छी अखन दुर्गा पूजा के व्यस्तता और ओहिमे क्रिकेट और प्लस हमर सबके लाइव लए अगर किछु ऑडियंस जुड़ि रहल छथि, ऑडियंस नहि बहुत जुड़ल छथि, 20-25 टा ऑडियंस जुड़ल छथि हमरा सब संगे। और एहि 20-25 ऑडियंस जे भी जुड़ल छथि और खास कऽ ओहोमे जे कमेंट कऽ रहल छथि हुनका सब लेल तऽ बहुत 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 आभारी छी। अभिवर्धन, नून रोटी के की पोजीशन छै? अभिवर्धन, नून रोटी के पोजीशन हमसब पेज के माध्यम से रेगुलर अपडेट दऽ रहल छी और अगर अखन अपडेट नहि आबि रहल यऽ तऽ बुझियौ अखन नून रोटी एडिट मे चलि रहल छै। जहने ओकर कंटेंट डिलीवर करै लए हमसब रेडी हेबै, बस ओकर हाई वोल्टेज प्रमोशन केनाइ हमसब पेज पर शुरू कऽ देबै। और ई ऑलरेडी वेल इंट्रोड्यूस्ड छलै हन, हमसब अपन टीजर में सेहो कहि चुकल छी जे दिसंबर 2022 में, तऽ दिसंबर में पूरा प्रयास छै। मैथिल भूमि कुमारि वाला एपिसोड बहुत नीक लागल। बहुत बहुत धन्यवाद मैथिल भूमि। एकर अगला भाग हमसब काल्हि प्रस्तुत कऽ रहल छी। अहाँ सब ओहि लए पूरा तैयारी केने रहू, काल्हि एकदम नोटिफिकेशन ऑन कऽ के राखू। काल्हि दिन भरि में हमरा कम से कम 10,000 व्यूज चाहिए एहि पर में। अहाँ सब कमिट करियौ 10,000 व्यूज दै के, कम से कम 10,000 दिन भरि में। हम 1 घंटा में नहि कहि रहल छी, दिन भरि में तऽ 10,000 व्यूज भऽ सकै छै। 45,000 प्लस सब्सक्राइबर के चैनल छै और कोनो कम वैल्यू वाला चैनल नहि भेलै। जरूरी नहि छै जे एगो चैनल के बहुत लाख 2 लाख मिलियन में सब्सक्राइबर हो। अरे ओकर 20,000 सब्सक्राइबर छै और 20,000 सब्सक्राइबर अगर लॉयल छै, ओहिमे 10,000 आदमी ओकरा व्यूअरशिप दऽ रहल छथिन, चैनल बहुत बढ़िया हेल्दी तरीका से ग्रो करतै। It's not subscribers, it's not viewers and views. Views से होइ छै चैनल के ग्रेटनेस, और सिर्फ ओनली व्यूज से नहि होइ छै, लंबा देखे के अंत तक वीडियो देखियौ। एहि सब लए हमर सबके ऑडियंस के कनि एजुकेट करऽ पड़त। एहि सब लए अलग से लाइव या वीडियो हम सब बनेबै जे मधुर मैथिली के चैनल के अगर अहाँ सब रियली में ग्रो करैत देखऽ चाहै छियै तऽ किछु सर्टेन डिकोरम्स अहूँ सबके फॉलो करऽ पड़त। हम सब वीडियो कंटेंट बना कऽ दै छियै, ओहिमे 75 गो चेक पॉइंट्स रहै छै। सब चेक पॉइंट के चेक करैत करैत तैयो त्रुटि रहि जाइ छै, कखनो साउंड तऽ कखनो म्यूजिक तऽ कखनो स्क्रिप्ट कमजोर तऽ कखनो किछु, बट ओवरऑल अहाँ सबके नीक लागैया से तऽ हमसब फील कऽ रहल छी और से एक्सपीरियंस कऽ रहल छी। बट अखन हमरा सबके 6 महीना में व्यूअरशिप डाउन भऽ गेलै। व्यूअरशिप डाउन होइके रीजन छै जे हमसब कनि पॉज दऽ देलियै, कंटेंट रेगुलर नहि एलै। बट पिछला 1.5 महीना से, मतलब अगस्त, हाफ अगस्त टिल now, हमसब करीब हाँ 6टा कंटेंट, हमसब 6टा वीडियो दऽ चुकल छियै और प्लस आब तऽ किछु शॉर्ट्सो हम दऽ रहल छी, उएह वीडियो सबके क्लिप काटि काटि कऽ, प्लस लाइव कंटिन्यू छै। तऽ चैनल के हेल्दी करै लए बहुत एफर्ट लागि रहल छै। एहिमे अहाँ सबसँ एफर्ट जे अहाँ सब नोटिफिकेशन ऑन करियौ। और हुनकर सबके तऽ ऑने छनि, जे नहि ऑन छनि हुनको अखनो नहि ऑन छनि, ओ सुनथिन केना हमसब? तऽ नोटिफिकेशन से अहाँ लग वीडियो पहुंच नहि पाबै, अहाँके कखनो सजेशन पेज पर में आबैत हैत या फीड में आबैत हैत कि चलू मधुर मैथिली के वीडियो एलै, तहन अहाँ मे बी क्लिक कऽ दैत हेबै। और क्लिक कऽ कऽ ओकरा 30 सेकेंड 1 मिनट देखला से बहुत ज्यादा फायदा नहि छै। व्यूज तऽ काउंट भऽ जाइ छै, बट रिटेंशन बहुत इम्पोर्टेंट छै। रिटेंशन अहाँ सब वीडियो पर रिटेन करियौ, वीडियो पर टिकियौ। वीडियो अगर नहि नीक लागि रहल यऽ तऽ कमेंट लीव करियौ वीडियो नहि नीक रहल और दोसर वीडियो ट्राई करियौ। अहाँ चैनल पर में अहाँ अगर समय नहि देबै तऽ यूट्यूब एकरा समझते जे चैनल के एल्गोरिदम, यूट्यूब के एल्गोरिदम बहुत ही रूड चलि रहल छै एखन क्रिएटर सबके संग। मतलब हम केहनो बढ़िया कंटेंट बना लेबै और यूट्यूब के जे प्रोसेस छै ओ प्रोसेस में और ऑडियंस के जे रिक्वायरमेंट्स छै और हमर सबके एफर्ट तीनों जहन कंबाइंड भऽ के लागै छै ने, तखन कोनो चैनल ग्रो करै छै। और बहुत रेयर रेयरेस्ट केस ऑफ किछु एग्जाम्पल सब छै जे सब ओवर the night grow भऽ गेलै, मिलियंस में वायरल भऽ गेलै ओ सब। और बहुत तरहक फैक्टर्स छै, जेना की टॉपिक पर हमसब वीडियो बना रहल छी। हमसब जे टॉपिक पर बनाबै छियै, हमरा जेना बुझाइए बहुत ज्यादा सर्चेबल कंटेंट नहि रहै छै, बट स्टिल हमरा सबके जे प्लेजर फील कराबैए, जे बुझाइए जे ई स्टोरी कहैके है, इएह फ्रीडम दुआरे तऽ यूट्यूब पर छियै। नहि तऽ फेर हमहूँ फाइनेंसर लए भटकितहुँ, प्रोड्यूसर लए भटकितहुँ, बॉलीवुड छै ओकरा चेज करितहुँ, ओ टर्म्स कंडीशन मे बनेतहुँ। हम अपन टर्म्स एंड कंडीशन पर अपन कंटेंट बना रहल छियै, एकरा ऑडियंस के नीक लागि रहल छै, लेकिन ऑडियंस के वॉल्यूम ज्यादा चाही, व्यूअरशिप टाइम ज्यादा चाही, बस एतबे करे के छै। जे निश कंटेंट हमसब बना रहल छियै, जे कैटेगरी के कंटेंट बना रहल छियै, फैमिली एंटरटेनमेंट वैल्यू के समेट कऽ राखैत, ओ निश अखन मैथिली ऑडियंस में बहुत कम छै आ हमरा बुझायल नहि के बराबर छै। चैनल छै, 8 गो 10 गो चैनल एहन छै मैथिली कंटेंट में, मिलियंस में सब्सक्राइबर छै और पूरा रिच चैनल छै ओ सब व्यूज के मामला में, लेकिन कहीं ना कहीं ओ ओहन ऑडियंस के टारगेट केने छै जे टारगेट हमर सबके नहि अछि। और हम ई नहि कहि रहल छी जे हुनकर चैनल कंटेंट खराब छै या नहि नीक छै, बट हमर सबके जे जे ऑडियंस तक हम सब पहुंचऽ चाहि रहल छी, मधुर मैथिली पहुंचऽ चाहि रहल छी, हमरा ओ ऑडियंस के सेहो खींच कऽ आनैके, कियाकि कॉम्प्लेक्स दुनू तरफ रहै छै। अगर एहने कंटेंट रेगुलर बनऽ लगतै तऽ ओहन ऑडियंस के फेर कंटेंट नहि भेटतै, आ खाली उएह सब ऑडियंस के कंटेंट भेटतै तऽ हमर फैमिली वैल्यू वाला एलिट क्लास के कंटेंट केना भेटतै? तऽ बैलेंस रहक चाही। तऽ से थिंकिंग कऽ कऽ हमसब जे कंटेंट बना रहल छी, ओहिमे हमरा नहि बुझाइया जे मधुर मैथिली के अलावा 2 से 3 अखन केओ आदमी कंटेंट सब बना रहल बनल वीडियो, किछु आओर लोग के इंट्रोड्यूस करियौ तहन आओर व्यू और सब्सक्राइबर बढ़त। अभी वर्धन जी, ई बात से हम सहमत छी, लेकिन बहुत ज्यादा नहि, कियाकि बीबी की वाइन्स, भुवन बाम सिर्फ अकेला एक आदमी से चैनल खड़ा कऽ कऽ मिलियन सब्सक्राइबर पर पहुंचल छै। की कहबै अहाँ एकरा? और बहुत सारा चैनल के एग्जाम्पल छै। भुवन बाम भऽ गेल, टीवीएफ आरजे टीवीएफ अभिनव शुरू भऽ में गेल। टीवीएफ के स्टार्टिंग 2 साल के देखियौ अहाँ, वएह तीन गो चारि गो आदमी हर हर वीडियो में रहले। की कहबै अहाँ? दूटा एतऽ तऽ दूटा तीनटा आदमी छै, एकटा आदमी, single one person RJ can grow Abhinav the भऽ गेल, थिंग्स। आरजे श्रुति छै, सब सिंगल सिंगल कऽ रहल छै। अहाँके कंटेंट की है? दूटा तऽ आदमी के भीड़ लगाबे के पर्पस रहक चाही या कंटेंट डिलीवर करे के पर्पस रहक चाही? चलू, अहाँके ई पॉइंट, ई पक्ष के नजरअंदाज हमसब नहि कऽ रहल छी, लेकिन दू तीन आदमी और वन आदमी के पॉइंट बहुत ज्यादा स्ट्रॉन्ग फैक्टर नहि छै। अगर अहाँके चैनल नहि नीक लागैए, कंटेंट नहि नीक लागैए, तखन एगो फैक्टर रहतै कंटेंट के। कंटेंट नहि नीक लागि रहल है, हम 20 आदमी के ठाढ़ कऽ देबै तऽ अहाँके नहिए नीक लागत। अगर अहाँके नीक लागि रहल है तऽ हम साइलेंटो भऽ कऽ सिंगल आदमी रहतै तऽ अहाँके नीक लागत। अब मैथिली सबके, अब मैथिल ऑडियंस के की साइकोलॉजी छै, हमसब अखन एग्जैक्टली पिन पॉइंट कऽ नहि पाबि रहल छी जे एक्चुअली में चलतै की, की चलबाक चाही। और एहि हिसाब से अगर चैनल ग्रो करतै, तहन तऽ ई बहुत टाइम लगतै एकरा, मतलब ages to have 1 lakh subscriber। और एहिसँ एकरा मोनेटाइजेशन के कोनो खास फायदा या कोनो अखन तक तऽ कोनो वैल्यू नहि छै। एकर में सिर्फ मनी एंड टाइम इन्वेस्ट भऽ रहल छै और बहुत ज्यादा अचीवमेंट नहि देखा रहल छै। तहन फेर एक तऽ टाइम एतै जहन ओ लिमिट क्रॉस भऽ जेतै और हमरा सबके स्टॉप हुअ पड़तै। ताहि दुआरे हम ई नहि कहि रहल छी बहुत धराधर धड़ल्ले से हमरा लाख सब्सक्राइबर चाही। हमरा जतबे सब्सक्राइबर ओतऽ ओतऽ व्यूज चाही और व्यूज, लॉन्गर व्यूज चाही, प्रोलॉन्ग व्यूज, अंत तक वाला व्यूज चाही। ओहि पर में कमेंट्स एंड फीडबैक चाही। ओहिके बाद अगर अहाँके नीक लागैया, अगर नीक लागैया तऽ ओकर शेयर चाही, ओकर फॉरवर्डेडनेस चाही। यौ, ई जे केओ कहै छै, ई सब चीज अगर नहि अहाँ हेतै कहि तऽ फेर रहल छियै जे अहाँ मैथिली मे वीडियो बनाबै छी और एकर व्यूअर सिर्फ मैथिल सब छथिन, तऽ मैथिल के जनसंख्या कम तऽ नहि छै? कम थोड़े छै मैथिल के जनसंख्या। 9 करोड़, 10 करोड़ के पॉपुलेशन छै, ओहिमे 1 करोड़ आदमी कम से कम इंटरनेट डिजिटल कंटेंट हमर सबके तऽ एक सब्सक्राइबर लाखो छै। सब्सक्राइबर वएह मैथिल ऑडियंस नेटफ्लिक्सो देख रहल छथिन, इएह मैथिली ऑडियंस डिज्नी हॉटस्टार, सोनी लिव, जी5 सब कंटेंट देख रहल छथिन। तऽ मैथिल ऑडियंस कम कतऽ छै, बताउ? ई सब कोनो फैक्टर के बहुत स्ट्रॉन्ग पॉइंट नहि छै। हमरा सबके कोनो स्ट्रॉन्ग पॉइंट बताउ जे नहि, अहाँ सबके कंटेंट नीक नहि अछि, तऽ हम ओहो पर कहब। अगर हमर सबके कंटेंट नहि नीक नहि अछि तऽ कोनो एक सेट स्टैंडर्ड देखाउ जे कंटेंट बहुत नीक होइ, हमसब ओहन कंटेंट बनाबी। हमरा जे सबके जेना बुझा रहल यऽ जे टीवीएफ के जे शुरुआती दिन के जे कंटेंट रहे, ओहिसँ बढ़िया कंटेंट हमसब बना रहल छी। शुरुआती दिन? शुरुआती दिन के। अब अखन के बात हम नहि कहि रहल छी। बहुत ज्यादा, और वो शुरुआती दिन में वो सब खाली गाली गलौज पर में सब कंटेंट आगे बढ़ले। हमहूँ सब अखन हमहूँ सब चारि गो यूथ जमा कऽ के एतऽ दारूबाजी, बियर्स पिक्चर बना दिए हमहूँ सब। तऽ फेर बेर बेर हम कहि रहल छी, हमर सबके ऑडियंस कतऽ छै? फैमिली। इएह फैमिली ऑडियंस स्टार प्लस या सोनी टीवी चैनल पर बकवास सीरियल सब कंटिन्यूअस देखै छै। नागिन। उ नागिन, उ लाल इश्क, उ की कहाँ अखोर बखोर सीरियल सबके ऑडियंस छै, लेकिन एतऽ 10 मिनट के कंटेंट के ऑडियंस नहि छै। तऽ एकर फ्यूचर बस हमरा इएह देखा रहल यऽ जे बहुत हमसब बहुत दम लगेबै तऽ मैथिली प्रेम में, अपन लैंग्वेज प्रेम में कतेक बहुत ज्यादा टाइम इन्वेस्ट होइ छै। एकटा वीडियो क्रिएट करैमे हमरा मिनिमम मिनिमम, बहुत फास्टेस्ट करै छियै तऽ हम 3 दिन लागैया। बहुत एकदम अड़ि जेबै जे नहि, हमरा किछु नहि करैके, नहि नहायके, नहि खाना उना किछु नहि खायके, तऽ हम 20 घंटा मे एकटा वीडियो प्रोड्यूस कऽ सकै छी। 20 hours regular, no work, shoot, edit, shoot, अहाँके एडिट। सब्सक्राइबर एना तमसैयो तमसा नहि रहल छै, डिस्कस चलि रहल छै, डिस्कशन। डिस्कस, कॉन्वर्सेशन चलि रहल छै, तमसा नहि। हमरा पॉइंट्स एंड फैक्टर्स जे एनालिसिस, ऑडियंस अपन एनालिसिस करै छथिन, क्रिएटर अपन एनालिसिस करै छै, यूट्यूब के जे टीम बैसल छै, इंटरनल एल्गोरिदम, ओ अपन एनालिसिस कऽ रहल छै। तीनों एनालिसिस के डिफरेंट डिफरेंट सेक्टर में यूट्यूब हमरा हर 10 वीडियो के रिपोर्ट दैया जे अहाँके पिछला 10 गो वीडियो कंपेयर में अहाँ बहुत नीक भऽ रहल छी। अरे ओ 10 गो वीडियो हमर कंपेरिजन पिछला 1 साल के वीडियो से अछि, जहन अलग अलग स्टार्ट भेल रहै, जहन लाल काकी स्टार्ट भेल रहै, तखन कते व्यूअरशिप रहै, अखन कते व्यूअरशिप छै। यूट्यूब मात्र 10 टा वीडियो के कंपेयर में हमरा देखा दैया कि you are doing good, but I am not doing good, we are not doing good, that we know. अहाँ सब बहुत नीक छी। सुधांशु जी कहि रहल छथिन, दुर्भाग्य अछि मिथिलांचल के जे अहाँके कंटेंट के रिस्पेक्ट नहि छै। लोक कंट्रोवर्सी और रॉन्ग कंटेंट के प्रमोट करै छथिन, फेर हमसब कलाकार के दोष दै छियै। अहाँ सब बहुत नीक कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद सुधांशु जी, अहाँ सबके बोल भरोस से हम सब अखन तक एतेक प्रयास और बहुत हिम्मत से लागल छियै ओहिमे। लेकिन अरे 6 महीना हम सब पॉज की दऽ देलियै, मतलब पता नहि यूट्यूब के एल्गोरिदम के टेक्निकल प्रॉब्लम छै या ऑडियंस सही में नहीं देखऽ चाहि रहल छै, की कतऽ प्रॉब्लम छै, कियाकि 1.5 महीना से फेर कंटेंट एले है पर, और वो 6 महीना में कंप्लीट सुतल नहीं रहल ये लाइव के थ्रू या फिर अहाँके बीच में एगो दूगो वीडियो एले है, ट्रेलर टीजर एले है नून रोटी के, फिर एकटा एपिसोडो देलियै हमसब, एकटा म्यूजिक वीडियो देलियै। एकटा म्यूजिक वीडियो बनेनाइ अपना आप में बहुत टफ टास्क छै। अखन दुर्गा पूजा में एकटा म्यूजिक वीडियो दै के बहुत इच्छा रहे, but there was no fund, धन के अभाव और समय के कमी। सबसे पहिले तऽ धन के अभाव, धन अखनो दऽ देल जाय तऽ दसवीं होइत होइत एकटा वीडियो दुर्गा पूजा पर में हम बना कऽ स्टैंड कऽ सकै छी। दुर्गा पूजा के भक्ति संगीत छै, दिवाली तक अखन चलते। छठि के वीडियो बनाबे के हमरा सबके बहुत मन है, बट केओ स्पॉन्सर नहि छै, केओ ओते इन्वेस्ट नहि करथिन। किछु चैनल एतऽ एहनो एग्जिस्ट कऽ रहल छै जेना बेजोड़ ई सब छै, हुनका सबके स्पॉन्सर भेटै छै, ओ सब हर बेर छठि के वीडियो, होली के वीडियो बनबै छथिन। हमरा सबके पास नहि अछि। एकटा क्राउड फंडिंग करै लए गेलहुँ तऽ ओहोमे कतेक बात सुनऽ पड़ल। एहन बात नहि छै सपोर्ट नहि भेटल, सपोर्ट भेटल और अखनो भेट रहल है, लेकिन सब जगह आबि जाइ छै ओ फैक्टर। तऽ हमसब फुल टाइम एहिमे लागल छियै। Madhur Maithili is a full time channel. हमसब आब दोसर कोनो किछु और काज नहि कऽ रहल छियै लाइवलीहुड लेल। हमर फ्रीलांसिंग जे डायरेक्शनल प्रोजेक्ट छै, एडवर्टाइजमेंट फिल्म के प्रोजेक्ट छै, खैर हम अपन रोना रोय लए तऽ नहि आयल रहूँ। बात बात में अखन बहुत सारा बात चललै तऽ एते एते कहनाइ जरूरी छै, कियाकि ऑडियंस बिहेवियर के हमर कंट्रोल में की छै, यूट्यूब हमर कंट्रोल में नहि छै, ओकर एल्गोरिदम के हम बहुत ज्यादा डिकोड नहि कऽ सकै छियै, बहुत ओ केना फंक्शन करतै हमर कंट्रोल में छै। हम अपन ऑडियंस के अवेयर करियै, एजुकेट करियै, और ऑडियंस हमरा फीडबैक दऽ कऽ हमरा ग्रो कराबै, हमर इम्प्रूवमेंट लए हमरा जे छै से पुश करै। इएह दूगो कॉम्बिनेशन पर हम और अपन ऑडियंस साथे वार्तालाप कऽ रहल छी और काम कऽ सकै छी। चलू ठीक छै, मानि लिअ कि 1000 व्यू भेलै। हम एगो और बहुत माइक्रो लेवल पर एग्जांपल रहल छी, एगो वीडियो के भरि दिन में 1000 व्यू भेलै, ओहिमे से 100 आदमी के तऽ नीक लागल हेतै वीडियो, ई तऽ हम 100% श्योर छी, मोर देन 100%। ओ 100 आदमी अगर ई वीडियो के 5-5 टा शेयर करतै तऽ 500 शेयर एक दिन में वीडियो हेतै। और यूट्यूब फीड से शेयर हेबाक चाही, ई नहि जे व्हाट्सएप में एलै और फॉरवर्ड भऽ गेलै, ओ शेयर नहि। आ यूट्यूब में जखन देख रहल छी ओतऽ जे शेयर बटन छै ओ टैप हेबाक चाही, ओ अगर 500 टैप भेलै शेयर तऽ भऽ गेलै। यूट्यूब एल्गोरिदम ओकरा ओकरा पास कोनो रीजन नहि छै कंटेंट के और रेकमेंड करे के और सजेस्ट करे के। 500 शेयर दिअ ने हमरा, 500 1000 व्यू तऽ होइ छै दिन भरि में। अखन के एवरेज हमरा देखा रहल ये दिन भरि में हमरा सबके 4 से 5 हजार के बीच में व्यू रहै छै। फुल टाइम फुल वीडियो देलहुँ हमसब तऽ 4-5 हजार, टीजर देलहुँ तऽ 1000, 1500, 2000 मैक्सिमम। ठीक छै, 5000 व्यू ओहि पर में हम बात कऽ रहल छी। 5000 व्यू में से 1000 आदमी के तऽ नीक लागल हेतै, या 1000 व्यू में से 100 आदमी के तऽ वीडियो नीक लागल हेतै, ओ शेयर बटन टैप करथिन अगर, बस हमरा उएह रिक्वेस्ट अछि, 5 गो शेयर बटन टैप कऽ दियौ, 5 टा शेयर कऽ दियौ व्हाट्सएप ग्रुप पर, फेसबुक पर, एनीवेयर ट्वीट कऽ दियौ लिंक के। मुख्यतः व्हाट्सएप, फेसबुक एंड ट्विटर link के, यूट्यूब वीडियो लिंक के। ई बिहेवियर अगर करथिन तऽ 500 शेयर तऽ इमीडिएट हेतै। 500 शेयर के मतलब छै जे फीड में तुरंत रिपोर्ट गेलै जे 500 share of this video. 500 share means Sudhanshu Kumar Jha, I think people are watching it longer. I think this may be YouTube technical issue because I am the subscriber channel, but I am not getting your update videos frequently. When I start search, then I get. Please check from YouTube. भऽ सकैए ई एगो प्रॉब्लम होइ, भऽ सकैए कि अहाँके नोटिफिकेशन ऑन नहि हुए या अहाँ अपन ऐप के नोटिफिकेशन फोन सेटिंग में नहि ऑन कऽ के रखने हेबै, इहो रीजन होइ छै। कियाकि अहाँके फोन में नोटिफिकेशन अहाँके वॉलपेपर पर, अहाँके जे वॉल स्क्रीन अछि ओहि पर पॉपअप भऽ के अयबाक चाही। तऽ भऽ सकैए कि अहाँ नोटिफिकेशन सिर्फ अहाँ जहन यूट्यूब ऐप पर जाइत हेबै तऽ ओहिमे नोटिफिकेशन बेल में हमर इन्फॉर्मेशन रहैत है जे Madhur Maithili has uploaded a channel, लेकिन नोटिफिकेशन अहाँके पॉपअप भऽ कऽ डेस्कटॉप पर में फोन के जे वॉल छै, जेना व्हाट्सएप के मैसेज करै छै तऽ पॉप भऽ कऽ आबि जाइ छै जे व्हाट्सएप व्हाट्सएप मैसेज आबि गेल, अहाँके तेना नोटिफिकेशन अयबाक चाही। एहि लए यूट्यूब के नोटिफिकेशन ऑन बेल आइकन रहबो करे और फोन के ऐप के नोटिफिकेशन अहाँ डेस्कटॉप पर भेजै लए सेहो ऑन करियौ, तखन अहाँके पता चलत। नहि तऽ अहाँ यूट्यूब पर मे जेबै तऽ अहाँके नॉर्मल फीड में सजेशन में अहाँके रिफ्लेक्ट भऽ जायत वीडियो। तऽ सही बात छै, ई टेक्निकल प्रॉब्लम। कते आदमी सर्च करऽ जेतै सब दिन मधुर मैथिली के? नहि जेतै सर्च करऽ Please लए। connect with Vidyapati function to promote your channel. When I will go to village, definitely I will do more viewers. Vidyapati functions में तहन भऽ सकैए जहन हमसब स्टेज पर मे रही और खुद अपील करी, या फिर ओतऽ अपन बैनर्स लगाओ या ओतऽ ई लगाओ, तऽ एहि तरह से भऽ सकैए विद्यापति फेस्ट फंक्शंस फेस्टिवल्स भऽ सकैए। बट दुर्गा पूजा से संबंधित अपन विचार राखू, नागेंद्र मिश्रा। दुर्गा पूजा से संबंधित अपन हमसब की विचार राखू नागेंद्र जी? दुर्गा पूजा एक बहुत नीक फेस्टिवल छै, हमसब बचपन में लेख लिखै छलियै दुर्गा पूजा पर। तऽ लेख मेला ठेला जाइ छलियै। हाँ, नए कपड़े पहनते हैं पहिले। बियाह के बाद खोइछ भरऽ लए जाइ छियै, मेला नहि जाइ छियै। दुर्गा पूजा पर एकटा लेख लिखै के प्रतियोगिता सेहो रहल छै। बचपन में हमसब हर फेस्टिवल जखन आबै छलै तऽ ओहि पर एकटा लेख लिखै छलियै। दुर्गा पूजा पर, दिवाली पर, होली पर, सब पर एगो लेख लिखनाइ जरूरी कतबो रहै लेख छै। लिख लिअ, सबसँ फेमस लेख गाय के ऊपर निबंध छै। हाँ, तऽ गाय के ऊपर जे ओहिसँ बेसी निबंध छै फेमस कोनो निबंध नहि छै। गाय हमारी माता अहाँ है, सब कतऽ सँ उसके छी, अहाँके गाम? चार चलू आब कनि हम बहुत देर बाजि लेलहुँ, आब कनि हम कमेंट पढ़ि ली अहाँ सबके। और आइ एकोटा स्टार्स नहि हमरा सबके सेंड कयल जा रहल अइ। सुपर चैट के माध्यम से किछु कंट्रीब्यूशन अहाँ सब सेंड कऽ सकै छी तऽ सेहो हमरा सब लेल बहुत नीक रहतै, अहाँ सब सेहो सेंड कऽ सकै छी। अहाँके गाम कतऽ छै? दिव्या ज्ञान, दिव्य ज्ञान। दिव्य ज्ञान 0102 हमर सबके गाम दरभंगा में छै। Your most content is on wife husband झगड़ा, Deepak Lal ji, correct. I don't know on the rightness on the suggestion, but let's mix with happy time content and some झगड़ा। Happy time content Deepak Lal ji, I don't think कि हैप्पी टाइम कंटेंट ऑडियंस, फेर वएह कहै छी ने, हैप्पी टाइम कंटेंट हमसब बनेबै आ फेर ओकरा नहि देखथिन केओ। यूट्यूब के इहो छै, अहाँके कोन कंटेंट की केलियै तऽ अहाँके क्लिक केलक चैनल, उ नीश के नहीं छोड़े के छै। Simple is that. मुझे तो सभी वीडियो पसंद आते हैं, आपके वीडियोस के नोटिफिकेशन नहीं आते हैं। विजय कुमार। सब्सक्राइब केला के बाद ओतऽ बेल आइकन रहै छै साइड में, अहाँ सब बेल आइकन प्रेस करियौ, अहाँ सबके नोटिफिकेशन जरूर आयत। और अगर केने छियै तैयो नहि आबि रहल है तऽ मे बी एकटा होइ छै जे अहाँ कंटिन्यू सर्च जे करैत रहबै तऽ 6 महीना से मे बी लोक सब मधुर मैथिली नहि सर्च केने हेथिन तऽ हुनका नहि आबैत हेतै नोटिफिकेशन। नागेंद्र झा बहुत दिनक बाद अपने लोकनिक कार्यक्रम देख रहल छी। अच्छा चल, दीपक लाल के ऑडियो कमेंट के हम जवाब दऽ रहल छलियै, कहि रहल छथि जे खाली हमसब झगड़े झगड़ा करै छियै। उएह निश छै, उएह हमर सबके यूएसपी छै। उ अपन यूएसपी के छोड़ि कऽ हम नया नया यूएसपी एक्सपेरिमेंट करैत रहबै से नहि भऽ सकैए। प्रणव कुमार, एडिटिंग के लिए कौन सा ऐप यूज करते हैं आप? एडिटिंग के लिए हम सब premiere, Adobe premiere pro use करै छियै और अडोबी जे प्रोफेशनल एडिटिंग सेटअप होइ छै ताहि पर एडिटिंग होइ छै हमर सब। तऽ दीपक लाल जी, हमसब अपन यूएसपी के बेर बेर ओहिसँ टेम्परिंग नहि कऽ सकै छी। जहन आप देखबै कि चलू अलर बलर आब साफ बंद भऽ गेलै है, कियाकि एक एक समय आयल रहै जहन लाल काकी के व्यूज बहुत डाउन भऽ गेल रहै, तऽ हमसब लाल काकी स्टॉप कऽ देलियै। फेर ऑडियंस के डिमांड ऑन डिमांड हमसब लाल काकी वीडियो बनेलियै। फेर तऽ 2020 पूरा लाल काकी वीडियो छै आ 2021 में लाल काकी वीडियो करीब करीब नहि छै। ऑन डिमांड 2 गो 3 गो वीडियो आई। फेर अखन जे लाल काकी वीडियो लेटेस्ट देख रहल छै ऑन डिमांड छै। दर्शक सब कहलखिन कि नहि लाल काकी कनियो, सो द कैरेक्टर सब लाल काकी के लाल काकी देख रहल छथिन, हुनकर जे लाल काकी के देखे के अंदाज छै ओहि पर आब हमरा सबके बनबऽ पड़तै। कैरेक्टर के अखनो रिजेम्बल लोक कऽ रहल छै, ओहिसँ कनेक्टिविटी फाइंड करऽ चाहि रहल छै। लाल काकी एगो कैरेक्टर एहन क्रिएट भेलै, बहुत सारा व्यंग्यात्मक कैरेक्टर सबके वीडियोस बनि रहल छै, अवेलेबल छै अखनो यूट्यूब चैनल्स पर, लेकिन लाल काकी is a searchable content, is searchable character छै। तऽ ओहि लेल लोक ओकरा रिमाइंड करऽ चाहलकै जे फेर रिक्वेस्ट केलकै जे हुनका हमसब फेर वीडियो बनेलियै हमसब। लेकिन Alar Balar is a kind of treatment ओकरा देल गेल छै। ओ हर में वाइफ हस्बैंड के कॉन्फ्लिक्ट रहबे करतै, ओहिमे हैप्पी मोमेंट के सवाल है। हैप्पीओ मोमेंट अगर क्रिएट कयल जेतै तऽ ओहिमे कॉन्फ्लिक्ट रहतै, डिसएग्रीमेंट। अहाँ ई कहि रहल छी बात से हम नहि मानब, हम ई कहि रहल छी बात से अहाँ नहि मानब। ओहिमे फनी की भऽ सकैए, फनी एक्सक्यूजेस की भऽ सकैए? अहाँ वीडियो के एनालिसिस कऽ के देखियौ। दिस is not always झगड़ा, कोनो झगड़ा नहि भऽ रहल छै, डिसएग्रीमेंट छै। और सुबह से शाम तक एगो फैमिली में हमरा बुझाइए कि एगो वाइफ हस्बैंड के बीच में 75 गो डिसएग्रीमेंट होइत रहै छै। हमसब तऽ ओते टॉपिक समेट कऽ के बना नहि पाबि रहल छी। अखन हमसब अलर बलर बनबियै तऽ 150 200 कंटेंट तऽ खाली झगड़ा के बनतै। ओते बना सकिए अगर रेगुलर प्रोड्यूस कऽ सकिए। प्लीज don't take otherwise, अहाँ दुनू गोटा के जोड़ी बड जबरदस्त अछि, बिल्कुल भाय बहिन जकाँ। मतलब अदरवाइज एकरा कोन वाइज में लेल जाय? संदीप मिश्रा जी, भाय बहिन जेना ही जोड़ी। चलू, अहाँके जे नजर आयल सएह बढ़िया छै, कोनो बात। We are not taking it otherwise. गांव के नाम की अछि? बाप रे। एकटा एड्रेस बोर्ड लग सेहो बैठऽ पड़त। ग्राम कबिलपुर, जिला दरभंगा, थाना बहादुरपुर, पोस्ट ऑफिस लहरियासराय। नहि, अहाँ अपना पर एकटा निबंध लिख कऽ पाछा में टांगि दियौ, हमर नाम फलना है, हम एते साल में मिश्रा जी जन्मल धन्यवाद। छी। सच में बहुत नीक। हम बहुत कमेंट्स पढ़ि नहि पेलहुँ हन और कमेंट बहुत स्क्रॉल कऽ निकलि गेलै। अहाँ सब कतऽ से छी? अहाँके गाम कतऽ छै? चलू, I already previously tweeted a Mithila Mirror to take your interview for your great efforts, but I don't think contact you. Sudhanshu Kumar Jha ji, Mithila mirror पर में हम एक टाइम इंटरव्यू कऽ हमर सबके कऽ चुकल छथि। हाँ, बट अखन आफ्टर अलर बलर और लाल काकी there is no interview, but बहुत पहिले हमर इंटरव्यू मिथिला मिरर से भेल अछि। अब लेटेस्ट में हुनका सबके की पॉलिसी इंटरव्यू के लिए, हम तऽ नहि कहै लए जेबै नहि नहि हमर इंटरव्यू कऽ दिअ। हम सब खुद ही एगो अपन इंटरव्यू शो अब लॉन्च करे वाला छियै, लाल काकी इंटरव्यू करथिन। मतलब कोनो एहन पर्सनालिटी, इंटरेस्टिंग पर्सनालिटी, सक्सेसफुल या फिर जे स्ट्रगल कऽ रहल छथि, स्टार्टअप फेस या कोनो भी तरह से, ओकरा फनी वे में, मतलब ई नहि जे बहुत हार्डकोर फॉर्मल इंटरव्यू, आप कहियो बहुत बहुत स्वागत है, प्रणाम, धन्यवाद, एहि टाइप के इंटरव्यू नहि। लाल काकी साथे क्विर्की स्टाइलिश इंटरव्यू, मतलब एलहुँ अहाँके किछु भी पूछल जा सके अनएक्सपेक्टेडली। जेनाकि एकटा आपकी अदालत शो आबै छलै, आपकी अदालत is a court room stylish, styling कयल गेल छै। कॉफी विद करण या फिर कपिल शर्मा शो चैट, कपिल शर्मा में किछु भी पूछि दै छै कपिल शर्मा, ह्यूमर, मतलब अपन गेस्टे के रोस्ट कऽ देलहुँ, ओकर फनी स्पूफ बना देलहुँ गेस्ट के। So that kind of, such kind of things we are going to implement in our shows. Let's see, Lal Kaki with some guests interview हम सब मे बी से स्टार्ट करे वाला छी। और इवन लॉजिकल मैथिल स्टार्ट इंटरव्यूए शो से भेल रहे, बट दू गो वीडियो भेला के बाद ओ क्लिक नहि केलकै और हमरो सबके दोसर काम में व्यस्तता के वजह से। बहुत एगो जर्नी छै लंबा, केना केना लॉट्स ऑफ एक्सपेरिमेंटिंग कयल गेलै। ओ एक्सपेरिमेंटिंग में लाल काकी वीडियो कोविड टाइम में क्लिक केलकै एंड चैनल ग्रो केनाइ स्टार्ट भेलै। ओकर बाद लाल काकी एगो टाइम एलै जब बिहार विधानसभा चुनाव उनाव के बाद पूरा डाउन भऽ गेलै एकदम, तऽ फेर तहन अलर बलर एलै। अलर बलर के हम अखन पूरा डाउन नहि मानि रहल छी, कियाकि ऑडियंस में एहि लऽ कऽ इंटरेस्टिंग एक्साइटमेंट बनल छै। अखन जहन देखबै जे नहि, आब अलर बलर साफे फीड में आबिए नहि रहल छै और किछु भी नहि भऽ रहल छै एहि पर मे, लोग हमरा सबके आब एहि पर ले कॉम्प्लीमेंट केनाइ छोड़ि चुकल छथि, मे बी दोसर शो लॉन्च भऽ जेतै। लेकिन दोसर शो लॉन्च हेतै केना जब व्यूअरशिप नहि हेतै? और कते हमसब अपन सब चीज काम ताम छोड़ि कऽ और चैनल चलेनाइ, चैनल एगो यूट्यूब के सक्सेसफुल रन केनाइ, मतलब अहाँके इन शॉर्ट कही तऽ एकटा भूखा हाथी के फीड केनाइ छै। It's a big giant elephant, mammoth, ओकरा रोज खाना चाही और हर क्विक क्विक खाना ओकरा चाही। खायत एते, पीछे से प्रोड्यूस करत एकदम एतबी, से छै आउटपुट रिजल्ट सिनेरियो। ई बहुत आसान नहि छै यूट्यूब चैनल पर में सक्सेस भेनाइ। सत्यनाम कुमार, मुझे मैथिली बोलना नहीं होता, कैसे बोलूं? घर पे अपनी माता पिता से बोलें, अपनी बहनों से बोलें, अपने आसपास इर्द गिर्द के मैथिल लोगों से मैथिली सुने और बोलें। संदीप मिश्रा, हमरा माँ के सेहो अहाँके प्रोग्राम बहुत नीक लागै छै। हमसब एमपी में 30 साल से छी, लेकिन अपन संस्कृति से पूरा जुड़ल छी, हमेशा जुड़ल रह। बहुत बहुत धन्यवाद संदीप मिश्रा जी, माता जी के बहुत बहुत प्रणाम कहियौन। Interview and success talk is a good idea. Okay Deepak ji, ठीक छै, एहि पर में हमसब वर्कआउट कऽ रहल छियै आ बहुत जल्दी ई शो हमसब डेफिनेटली लॉन्च करब, कियाकि शो बनाबे के आगे पीछे बहुत सोचऽ पड़ै छै। ओकर नेमिंग, ब्रांडिंग, कम से कम 10टा एपिसोड के प्लानिंग, शूटिंग एंड ऑल सब चीज छै। तऽ देखियौ, हमसब कऽ रहल छियै और हमरा बहुत नीक लागि रहल अइ जे अहाँ बहुत एते इंटरेस्टिंग और कंसर्न भऽ कऽ हमर सबके चीज मे सजेशन दऽ रहल छी। अहाँके बात से किछु बात से हम डिसएग्री भऽ रहल छी, किछु बात से एग्री भऽ रहल छी। अहूँके लागि रहल हैत जे किया डिसएग्री भऽ रहल छै। एक्चुअली डिसएग्री होइके बात नहि छै, बस पॉइंट के अपन अपन पॉइंट ऑफ व्यू से एनालिज करे के छै। कियाकि हमहूँ सब एतऽ कंटेंट बनाबै, एगो कंटेंट डिलीवर करे से पहिले हम सब बहुत सोचै छियै ओहिपर। अगर एकटा अलग अलग वीडियो बनै छै तऽ बुझियौ ओहिके पीछे 10टा आइडिया रिजेक्ट भेल रहै छै, तहन उ प्रोड्यूस होइ छै। ओ तखन प्रोड्यूस होइ छै जहन एडवोकेट सेहो आबि गेल, Rajiv Jha advocate. Your program are great, very humorous. Thank you so much Rajiv Jha ji. Well, your programs are great and very humorous. I think this compliment is coming from state of the heart. Humor, जाबे हमरा सबके हंसी नहीं लागे है खुद, हम सब जाबे एक्साइटमेंट नहीं होइ छै, हमरा सबके किक नहीं भेटे ताबे वीडियो नहीं बनै छै। कतेक आइडिया एहन होइ छै जकर स्टार्टिंग हमरा सबके नीक लागैया बट आगे कंटिन्यू नहीं भऽ पाबि रहल छै, तऽ ओकरा होल्ड कऽ लेलहुँ। कतेक के क्लाइमेक्स बुझाइ छै जे लास्ट में एना भऽ जेतै, बट शुरू के और बीच में की हेतै, तऽ चलू एकरा कोल्ड स्टोरेज में राखू। वएह आइडिया चूल्हा पर में जाइ छै पकड़ै लए, जकर स्टार्ट मिडिल एंड सबटा एगो बुझाइ छै जे हँ एहिमे ऑडियंस के एगो पंच टाइम छै जतऽ ओकरा बेर बेर भेटते छै। ओहिके बाद फेर एडवर्टाइजर्स के छै, हमरा सबके एडवर्टाइजर्स बहुत नहि भेट रहल छथि बहुत बेसी। जे कॉस्ट पर हमसब एडवर्टाइजर्स के आनऽ चाहै छियै ओ कॉस्ट पर मे केओ एक्सेप्ट करै छथि, केओ एक्सेप्ट नहि करै छथि, तऽ ओहो लए छै scenes. But still there are advertisers with us. हमरा सबके स्पॉन्सर्स छथि जे जे भी जेना ही और आगे आगे के चीज ले सेहो एडवर्टाइजर्स ले हम अपील कऽ रहल छी। अगर अहाँ सबके अपन प्रोडक्ट के उ पब्लिक ऑडियंस के सामने डिस्प्ले करे के अछि, जे एगो फैमिली वैल्यू, जकरा एगो स्टैंडर्ड फैमिली के चीज कहल जा रहल छै, या फिर अहाँ चाहै छी जे हम अहाँके प्रोडक्ट फैमिली वैल्यू के चीज अछि, जेनाकि हाले में हमसब अखन वॉशिंग पाउडर के हमसब केने रहियै, ओकर बाद घर के केलियै, तऽ बहुत छै। अहूँ सब हमरा सबके अपन क्वेरीज सेंड कऽ सकै छी, एडवर्टाइजमेंट लए हमरा सबसँ कनेक्ट कऽ सकै छी। हमरा सब ऑडियंस लग प्लेस करब, जे ऑडियंस के एलिट क्लास फैमिली या फिर जतऽ अहाँके कंटेंट ज्यादातर एलईडी टीवी पर चले, नहि कि फोन में। हमरा सबके इहो बात के ध्यान राखऽ पड़ै छै जे हमर सबके कंटेंट टीवी पर में चले, नहि कि फोन में। हालांकि छै मीडिया फोने के छै, मैक्सिमम आदमी अखनो फोने पर देख रहल छथिन, बट एगो स्टैंडर्ड नंबर ऑफ ऑडियंस हमर सबके कंटेंट के टेलीविजन पर देख रहल छथिन प्राइम टाइम में 8 बजे तक। कंट्री में पूरा नेशनल चैनल सबके प्राइम टाइम रहै छै और बिग सीरियल्स सब आबि रहल रहै छै, तखन देखै छथिन 10 मिनट ला। अगर हम सब 10 मिनट के टाइम एलईडी स्क्रीन पर में अपना ले मैनेज कऽ रहल छियै, चुरा रहल छियै, या ओहि पर अधिकार जमा कऽ ओतऽ मधुर मैथिली पहुँच रहल छै, it means कि ऑडियंस देख रहल छै हमरा सब। आब एतऽ यूट्यूब के टेक्निकल ग्लिच के वजह से छै व्यूअरशिप नहि भऽ रहल छै, या ऑडियंस के बिहेवियर कनी के और डिसिप्लिन करऽ पड़तै, ओकरा अवेयर करऽ पड़तै, दुनू के मिक्स कऽ कऽ देखै छियै, ट्राई कऽ रहल छी हमसब। अहूँ सब कनी ध्यान दियौ, सब्सक्रिप्शन सब्सक्राइबर सब अपन नोटिफिकेशन ऑन कऽ कऽ राखू, या नोटिफिकेशन ऑन नहि कऽ कऽ कम से कम फेसबुक पर बनल, फेसबुक पर में रेगुलर अपडेट्स रहै छै जे काल्हि की अपलोड होय वाला अछि। फेसबुक पेज के माध्यम से जानकारी, नोटिफिकेशन के पर्पस छै जे अहाँके जानकारी भेटनाइ कि अहाँ जे चैनल के सब्सक्राइब केने छियै ओ चैनल की कऽ रहल छै। हमहूँ बहुत चैनल एहन सब्सक्राइब केने छियै जकर नोटिफिकेशन हमरा नहि भेटैया, कियाकि हम नोटिफिकेशन नहि ऑन केने छियै। हमरा देखे के रहैया जे बहुत दिन के बाद हम सोचि लै छियै जे अच्छा ई चैनल के हम सब्सक्राइब केने छियै, आब की की बनेने हेतै, एके दिन सर्च कऽ के गेलहुँ अगर सब कंटेंट देख लेलहुँ। जेना बहुत सारा ट्यूटोरियल्स या वीडियो एडिटिंग के या फिर एहि तरह के चैनल्स के हम सब्सक्राइब कऽ के राखै छियै ताकि तब भऽ गेलै सब दूगो तीन गो वीडियो दऽ देने हेतै। पहुँच गेलहुँ, तऽ जाकऽ देख लेलहुँ कमेंट सारा चीज जे भी छै ओकर डिकोरम्स लाइक कऽ देनाइ, शेयर नहि करै छियै कियाकि सबके ट्यूटोरियल में इंटरेस्ट नहीं रहे छै, बट ई तऽ जनरल एंटरटेनमेंट छै। ई कंटेंट स्पेसिफिक कंटेंट एहन छै, ई जनरल एंटरटेनमेंट छै। प्रोफेशनल होय, नॉन प्रोफेशनल होय, केओ बैंकर छै या केओ इंजीनियर छै, डॉक्टर छै, सब ले एगो कॉमन कंटेंट छै। अगर हम सिर्फ मान लिअ फाइनेंशियल चीज पर में कंटेंट बनबै छी, सब सपोज that कि हम क्रिप्टो करेंसी पर कंटेंट बनाबै छी, जे कि बनतै, अलग बलर में प्लान छै क्रिप्टो करेंसी पर बननाइ। हम अहाँके एकटा तऽ ओकर हम टाइटल लिखबै जे क्रिप्टो करेंसी के झंझट, या क्रिप्टो करेंसी में पाइ बर्बाद भऽ गेल, या पाइ फसेलहुँ क्रिप्टो करेंसी में, ठीक छै। तऽ एक एहि पर में बेसी क्लिक फॉल उएह हेतै जकरा क्रिप्टो करेंसी में इंटरेस्ट छै। जकरा क्रिप्टो करेंसी में कोनो इंटरेस्ट नहि छै, ओ बुझतै की वीडियो बनल हेतै पता नहि। या फिर इन जनरल हम अगर ई टाइटल से वीडियो बनबै छियै जे कनिया हमर बात नहि मानै छथि, सपोज that, तऽ कनिया सबके छै, चाहे क्रिप्टो करेंसी वाला होइ, चाहे इंश्योरेंस एडवाइजर होइ, चाहे वाई डॉक्टर होइ, या इंजीनियर या बैंकर या एनी प्रोफेशनल, सबके एकटा कनिया छै जे हुनकर बात नहि मानै छै। ई एगो जेनरिक कंटेंट भेलै। ई हमर एनालिसिस और रिसर्च अछि। हम बहुत वीडियोस देख रहल छियै यूट्यूब पर में जे सजेस्ट करै छै जे अहाँ की टॉपिक पर वीडियो बनबियौ जे अहाँके सर्च में बहुत आयत। और नहि, हमर पर्पस ई नहि यऽ जे सर्च में बहुत आबै, हमर पर्पस ई यऽ जे जे हमर ऑडियंस अछि ओ हमर कंटेंट के देखै। हम अहाँके बेर बेर कहि रहल छी, हमर सब्सक्राइबर के भीड़ नहि लगाबैके, ओहिसँ कोनो चैनल अब मिलियंस में सब्सक्राइबर या डजेंट मैटर, बट अहाँके व्यूज नहि यऽ तऽ कोनो फर्क नहि पड़ि रहल छै। हम ग्रोथ धीरे धीरे कऽ रहल छी। मे बी हमरा एखनसँ 50,000 सब्सक्राइबर होइमे 2 महीना 3 महीना 4 महीना लागत। हम बहुत प्राउडली कहबै जे 50,000 सब्सक्राइबर फैमिली के चैनल छै ई मधुर मैथिली। लेकिन एगो जेनरिक कंटेंट बनेनाइ बहुत चैलेंजिंग चीज होइ छै, और वएह जेनरिक कंटेंट हम बना रहल छी जे यूजुअल कॉन्फ्लिक्ट होइ छै, ओहि लए कोनो टिपिकल प्रोफेशनल रिलेटेड चीज नहि भेलै। हमर से पॉइंट ऑफ व्यू अछि। बहुत सारा कहै छै जे रिसर्च टॉपिक मतलब कीवर्ड्स अहाँ लऽ लियौ, जेना इंश्योरेंस पर बनेबै तऽ व्यूज बहुत आयत। व्यूज बहुत नहि तऽ सर्च में बहुत ज्यादा रिफ्लेक्ट करते, बट देखते के जे ओहिमे इंटरेस्टेड छै ओ सर्च में डेफिनेटली बहुत ज्यादा हेतै, बहुत आदमी ओ सर्च करै छै। या यूट्यूब खुदो बहुत सजेस्ट करै छै जते भी फाइनेंशियल या इकोनॉमिकल रिलेटेड चीज सब आइ के डेट में छै ऑनलाइन अर्निंग के, कियाकि वर्ल्ड काफी इकोनॉमिकल ओरिएंटेड भेल जा रहल छै, बहुत ज्यादा जे चेंज भऽ रहल छै ने एखन, सबटा चेंज भेल, रिचनेस पुअरनेस अमीरी गरीबी सब यथावत वएह छै, लाइफ के सब समस्या करीब करीब वएह जगह छै, बट आदमी रेस में भागि रहल छै जे केना बेसी पाइ कमाइ। ओ पाइ कमाइ के जे रेस छै वएह कीवर्ड्स बनि कऽ सामने आबि रहल छै। इन्वेस्ट कतऽ करी, क्रिप्टो करेंसी में पाइ केना बना ली, दुगुना पाइ केना भऽ जायत अहाँके, कतऽ इन्वेस्ट करबै, म्यूचुअल फंड, फिक्स्ड डिपॉजिट, ई सब चीज बहुत बेसी चलि रहल छै एखन। Network marketing, motivational speaker, SEO कऽ दियौ, सी मतलब एमएलएम कऽ दियौ, की कहाँ, मतलब ढेरी लागल छै एकदम धड़ल्ले से जे छै से सबके व्यापार चलि रहल छै। और सब एगो यूट्यूबर छै मात्र, अहाँके जे भी मोटिवेशनल स्पीकर अछि, जे भी एमएलएम वाला सब जे केओ भी छै, जेना सपोज that एकटा के जे कूदि कूदि कऽ बहुत बाजैत रहैया, अरे की नाम छै ओकर, डॉक्टर विवेक समथिंग छै, बड़ा बिजनेस किछु लग, doctor Vivek Bindra, yes, doctor Vivek Bindra is nothing but a YouTuber. ओकर यूट्यूब के व्यूज जेना ओकर कूदि कूदि कऽ उछलि उछलि कऽ बाजै के जे कुर्की स्टाइल में जे बाजै के रहै, ओहि लए ओकर व्यूज बहुत हुअ लगलै। एक टाइम एलै जे मिलियंस में व्यूज हुअ लगलै, तऽ ओकरा ई भऽ गेलै जे हमरा बिजनेस मोटिवेटेड स्पीकर, एहिमे बिजनेस सीखे के रहतै। आईआईएम सब बेवकूफ छै की? आईआईएम सब एते बड़का बड़का कॉलेज सब, ओतऽ मैनेजमेंट नहि सीखो, यूट्यूब चैनल पर लोग मैनेजमेंट सीख लेते, बिजनेस मैनेजमेंट एमबीए पढ़ि लेते। हाँ, तो से हमर कहै के मतलब यूट्यूबर सब खाली जे छै से यूट्यूब पर में व्यूज बहुत ज्यादा आने के जे छै से ढेर लागल छै सबके, सब्सक्राइबर केना मिलियंस में भऽ जेतै। और रियल कंटेंट पर में जे एक्चुअल कंटेंट जे अहाँ के स्पेसिफिकेशन है, जे यूएसपी अछि, ताहि पर में कोनो फोकसे नहि रहै छै। नोटिफिकेशन ऑन किया है। हाँ, मानता हूँ हम वीडियो शेयर नहीं करते हैं, अब शेयर करेंगे। कामत लड्डू भंडार, बहुत बहुत धन्यवाद विजय कुमार जी। बस वीडियो के अहाँ के देख लियो पूरा, अहाँ के नीक लागि गेल, बस शेयर बटन टैप कऽ दियौ, अहाँ के बस एतबे करे के। यूट्यूब के जे शेयर बटन रहे छै, व्हाट्सएप फॉरवर्ड नहि। टैप कऽ कऽ ककरो शेयरो कऽ दियौ, टैप कऽ कऽ छोड़ि। टैप कऽ ऑब्वियसली शेयर करबै तऽ कतौ टैप टैपे कऽ कऽ कतौ छोड़ि शेयरे दियौ। हेतै ने। छोड़ि के टैप केलाके बाद अगला प्रोसेस तऽ कतौ सेंडे करे के हेतै ने, छोड़ि केना देतै? इंटरव्यू वाला आइडिया। कमेंट पढ़ियौ ने सबके। दीपक सिंह लाल काकी, पढ़लहुँ, अहाँके कमेंट पढ़ि लेलहुँ। इंटरव्यू वाला आइडिया नीक अछि। अखन कहि रहल छियै प्रभाकर जी, इंटरव्यू वाला आइडिया नीक अछि, जहन करबै इंटरव्यू तऽ पता चलतै। आब ओहो नहि देख रहल छथिन लोक सब। अहाँ दुनू गोटे के नवरात्रि के शुभकामना। दीपक जी, बहुत बहुत धन्यवाद। अभिवर्धन, अहाँ जेना मेहनत करै छी ओनाही करैत रहू, कनि टाइम दियौ, व्यू टाइम जरूर बढ़त। मेहनत कऽ रहल छियै, प्रयास कऽ रहल छियै, देखियौ की होइ छै। उमेश कुमार सिंह, हमसब अहाँके सफलता के लेल व्याकुल छी। धनौली दरभंगा से उमेश, बहुत बहुत धन्यवाद उमेश जी। कन्हैया बस जी, हम अहाँके वीडियो शेयरिंग करै छी, बहुत बहुत धन्यवाद। हम मधुबनी से देख रहल छी, अहाँके वीडियो सब नीक लागैया, हमहूँ अहाँ सबके वीडियो देखै छी। रेस्टोरेंट में तिलकोर के तरुआ फेर से बनाउ ने। अच्छा, सज्जन झा जी, धन्यवाद बहुत बहुत। नीतीश गुप्ता, बहुत बढ़िया। नीतीश गुप्ता, लागल रहू, सफलता जरूर मिलत। Can you please make some videos in English? I wanna see. Vikram Jha, अरे इंग्लिश पे वीडियो तऽ ओहि लए हमरा अलग से एकटा हिंदी चैनल, हमसब मतलब एगो अलग चैनल सेहो प्लान छै, जाहि पर हिंदी, इंग्लिश एंड अदर लैंग्वेजेस के कंटेंट्स बनतै। मैथिली, मधुर मैथिली is a exclusive Maithili channel. एहि पर में हमसब हिंदी और इंग्लिश बनाबऽ लगबै तऽ हमर सबके दर्शक के खराब लगतै, नहि नीक लगतै और ई उचितो नहि हेतै। तऽ डेफिनेटली इंग्लिश में बनतै वीडियो, अलग चैनल हमसब प्लान केने छियै ओहि लए। जड़ि जमीनक अंदर होइ छै, अहाँ सब तना या पात नहि भऽ सकैत छी, कारण स्तरीय मैथिली कंटेंट अखन इवॉल्व भऽ रहल छै। कतबो नीक अहाँ सब करबै, मुदा जे समस्या कोनो क्रांतिक शुरुआत मे होइ छै से फेस करऽ पड़त। बहुत सही कहलहुँ प्रभाकर जी, और हमसब अखन वएह चीज से जुड़ि रहल छी। तऽ छै, ई एगो ह्यूमन टेंडेंसी छै समस्या से परेशान भेनाइ और ओकरा अभिव्यक्त केनाइ। अहाँ सबसँ बातचीत कऽ कऽ, लाइव मे आबि कऽ बातचीत कऽ कऽ बस हम अपन एक्सप्रेस कऽ रहल छी अहाँ सब जे ई समस्या से गुजरि रहल छी। और ई तऽ बहुत वाजिब और लाजिम बात छै जे अखन हमसब जमीन खोदि रहल छियै, अगर इस्टेब्लिशमेंट कऽ रहल छियै तऽ एहिमे प्रॉब्लम्स हेतै। बहुत बहुत धन्यवाद ई सुन्दर सन विचार लए, बहुत सूदिंग लागल, नीक लागल। सुधांशु कुमार झा जी, मिथिलांचल एतेक रिच कल्चर है जे कंटेंट के कोनो कमी नहि अछि। बहुत कल्चर के पॉजिटिव एस्पेक्ट के हाईलाइट केनाइ न्यू जनरेशन के बेनिफिट्स छै। बहुत बहुत नीक परफॉर्मेंस देलखिन बुच्ची, बहुत नीक नीक। बहुत बहुत धन्यवाद सुधांशु कुमार झा जी। ऑब्वियसली एते कंटेंट छै, हमसब तऽ निकलि नहि पाबै छी घरसँ, और चूंकि बेस अखन मुंबई में छै, अखन किछु दिन और रहते। अखन दरभंगा में यदि हमसब रहऽ लगिए रेगुलर फुल टाइम, एतेक कंटेंट छै, एतेक कंटेंट छै बनाबै लए, स्थानीय विशेष सबके बारे में बता बता कऽ जे बहुत छै। बट समय आबि रहल छै, अखन जे कंटेंट जेना हमसब बना पाबि रहल छी वएह बहुत छै। आ एकोटा हमरा सबके स्टार्स नहि भेटल हन, सुपर चैट के माध्यम से कोनो कंट्रीब्यूशन आइ नहि भेट रहल है। ई बात ठीक नहि, किछु तऽ कंट्रीब्यूट करियौ अहाँ सब, तहन से हमसब बजने जा रहल छी खाली हमही सब। चलू, एनीवेज, बेर बेर फेर रिमाइंड आब एक बेर करा दी जे काल्हि हमर सबके फेर नवका वीडियो आबि रहल अछि, लाल काकी खुएलथि कुमारि के भाग 2। ओहि लए अहाँ सब पूरा अलर्ट बनेने रहू, जहने होय बस वीडियो देखू, नीक लागे तहने शेयर करू, नहि नीक लागे तऽ अपन वाजिब कमेंट कऽ के छोड़ि दियौ, लेकिन वीडियो पूरा देखू। नहि नीक लागे तऽ कमेंट दऽ दियौ जे हमरा ई रीजन से नहि नीक लागल, ओकरा ओकरा हमसब पूरा संज्ञान मे लेबै। ई नहि जे, और एकटा अनुरोध रहत अहाँ सबसँ, कनि अहाँ सबके समय लागत, एहिमे समय बेसी लागत। अगर 5 मिनट के वीडियो छै या 10 मिनट के वीडियो छै तऽ मे बी भऽ सकै अहाँके 12-13 मिनट हम खर्च कऽ दी। अगर एडवर्टीजमेंट आबैया तऽ कोशिश करियौ जे ओकरा स्किप नहि करू। एडवर्टीजमेंट आबै छै, अहाँ चलऽ दियौ, ओहि टाइममे म्यूट कऽ दियौ या फोन के साइड में धऽ कऽ कनी काल छोड़ि दियौ, लेकिन एडवर्टीजमेंट स्किप करे के ट्राई नहि करियौ। अगर दूटा एड चलि रहल अइ, दुनू एड चलऽ दियौ। ओहिसँ भऽ सकैया कि हमर सबके किछु मोनेटाइजेशन वाला एंगल पर मे कनि स्ट्रेंथ भेटै चैनल के। अगर ई काज कऽ सकै छी अहाँ, एहन टाइम मे देखू जे अहाँके चलू ठीक है, एड एलै, अहाँ साइड कऽ दियौ, अहाँ म्यूट कऽ दियौ चैनल के। या फिर अगर ओहो नहि कऽ सकै छी तऽ कम से कम 30 सेकेंड एड देख लियौ, और लंबा एड छै तऽ 30 सेकेंड तक एड देख लियौ, ई तऽ कऽ सकै छी। और अगर छोट छोट एड छै, यूजुअली दूटा एड आबै छै और और video will play after two ads. तऽ 30 सेकेंड एड देख कऽ हटेबै तऽ दोसर एड, दोसरो एड नहि चलतै। एकेटा लेकिन ओतबो तऽ चलतै। तऽ जे एड चलतै, तऽ ओहिसँ रेवेन्यू जेनरेशन होइके सम्भावना बेसी बढ़तै। तऽ ई चीज अहाँ सब खाली ध्यान राखब। काल्हि भरि दिनमे हमर टारगेट अइ जे अहाँ सबके तरफसँ हमरा 10,000 व्यूज होबक चाही। ई 10,000 व्यूज अहाँ सब काल्हि करबाबै छी कि नहि करबाबै छी, से हम काल्हि देखै छी। काल्हिके वीडियो के बाद हमसब परसू फेर लाइव आयब और एहि पर मे प्रतिक्रिया लेब अहाँ सब। और अगला वीडियो फेर हमर सबके प्रयास छै जे कोजगरा पर बने। समय कम छै। कम समय मे एगो डेडलाइन टाइम वाला कंटेंट क्रिएट करे में कनी क्रिएटिविटियो लिमिट भऽ जाइ छै, जे आब नहि, आब कोजगरा छै, आब दशमी से पहिले, 5 दिन पहिले वीडियो दऽ दै के छै, तऽ ओहिमे जेना तेना किछु भी क्रिएट कऽ कऽ दऽ दै वाला माहौल बनि जाइ छै। तऽ से हमसब अवॉइड करऽ चाहै छियै, बट स्टिल देखै छियै। कोजगरा के भार पर मे एहि बेर कॉन्फ्लिक्ट क्रिएट करे के हमर सबके प्रयास छै, जे की सब कोजगरा के भार मे होइ छै राजनीति और ओकर मखान के की रहै छै अथी। समय भऽ चुकल है 8:30। समय आइ काफी देर समय देलहुँ। बहुत बेसी देर आइ हमही बाजैत रहलहुँ। आइ रोशनी जी ऑलमोस्ट साइलेंट रहलथि हन। आइ हमसब कनि बेसी समस्या पर बात केलहुँ, जे व्यूअरशिप नहि भऽ रहल छै, ओकर के पीछे की सब समस्या छै। कवि कल्पना, नमो नारायण सब जगह किछु शॉर्ट फिल्म के निर्माण अपेक्षित अछि। ध्रुव जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। ई अपेक्षा के हम बहुत स्वागत और सम्मान करै छी। हमरो सबके बहुत इच्छा अछि और खुदसँ अपेक्षा अछि जे हमसब ओहन शॉर्ट फिल्म बनाबी। लेकिन समस्या ई भऽ जाइ छै जे जखन हम कवि कल्पना बनेने रहियै, बहुत ओहिमे इन्वेस्टमेंट लागल रहै। और बहुत इन्वेस्टमेंट मतलब ई नहि जे हम 10-20 लाख लागि गेल रहै। एगो शॉर्ट फिल्म के पॉइंट ऑफ व्यू से ओहिमे एगो ठीक ठाक इन्वेस्टमेंट लागल रहै, टाइम लागल रहै। ओकरा नेशनल अवार्ड लए प्लान कयल गेल रहै, नेशनल अवार्ड लए भेजल गेलै। चलू, नहि भेटल, एहि लए कोनो बात नहि। चीज के प्रयास होइत रहै छै। कवि कल्पना जहन यूट्यूब पर एलै, तऽ कोनो ओकर व्यूअरशिप शुरू मे नहि भेटलै। अखनो बहुत मतलब करीब 3 साल, 4 साल से ओ यूट्यूब पर मे छै, मात्र ओकर 1 लाख समथिंग व्यू छै। लोग नहि देखऽ चाहै छथिन। फेर ओ फिल्म बहुत बढ़िया बनल छै, ओ हम अपनो कहि सकै छी। अपन चीज के तारीफ करे के बात नहि छै एतऽ। ओहिमे हम निर्देशक रही, रोशनी जी और भास्कर जी एक्टर रहे, लेकिन ओकर ऑडियंस कहाँ छै? नमो नारायण के 50,000, 60,000 समथिंग के व्यूज पर में ओ स्ट्रगल कऽ रहल छै। ऑडियंस कहाँ छै ओकर? ऑडियंस भेटलै हमरा सबके अलर बलर में, कवि कल्पना, लाल काकी में। तऽ ऑडियंस की देखऽ चाहै छै फेर? आ प्लस इन्वेस्टमेंटो होइ छै, टाइमो टेकिंग होइ छै। अखन नून रोटी ओहि लेवल पर हमसब नून रोटी वेब सीरीज आनि रहल छी। कवि कल्पना और नमो नारायण तऽ खैर लिटरेचर के रूपांतरण रहै, ई एगो इंडिपेंडेंट एंड फिक्शन स्टोरी छै। तऽ नीक कंटेंट है तऽ एड स्किप हेबे करत। अरे वाह, सही बात कहलहुँ प्रभाकर जी। ई चीज के सहमान हम। देखियौ, हमर काज अछि अहाँ सबसँ अपील और अवेयरनेस क्रिएट केनाइ, कियाकि देखियौ, जे चैनल के हमहूँ जेन्युइनली सपोर्ट करऽ चाहै छियै, जे देखै छियै जे चैनल स्ट्रगल कऽ रहल छै, अगर बेसी सब्सक्राइबर नहि छै, ओकर कंटेंट नीक रहै छै, तऽ हम यूजुअली स्किप नहि करऽ चाहै छियै। हम साइड मे धऽ देलहुँ। चलू, किछु कऽ लेलहुँ या किछु दोसर चीज स्क्रॉल कऽ लेलहुँ डेस्कटॉप पर मे, ओकरा स्किप एड चलऽ दै छियै। बेसीतर कोशिश रहैए हर जगह। ऑब्वियसली बहुत ज्यादा जरूरी रहै छै तुरंत जान। कते बेर एहन होइ छै जे किछु ट्यूटोरियल हमरा तुरंत देखैके, कोनो प्रॉब्लम मे फँसि गेलहुँ एडिटिंग मे, अभी कतऽ एना हेतै, कंटेंट देखलहुँ, एड आबऽ लागल, स्किप कऽ के हटेलहुँ, ओहिमे सोल्यूशन देखैके और भेटो जाइए solution. I feel very sorry, but तहन कम से कम ओतऽ कमेंट कऽ दै छियै जे अहाँके चैनल से हमरा सपोर्ट भेटल, एहि लए बहुत बहुत धन्यवाद, विश you good luck और समथिंग, जे भी छै, ब्लेसिंग्स या फिर गुड विशेष दऽ कऽ ओ चैनल के कॉम्प्लीमेंट कम से कम कऽ देलहुँ। लेकिन एड नहि देखलियै ओकर, तऽ कमेंट कऽ देलियै। अरे, कमेंट के बारे में भी बहुत लंबा कहल जा सके। कमेंट अहाँ जे करै छी, ओ कमेंट एगो चैनल के केना हेल्प कऽ सकैए, एगो वीडियो के केना हेल्प कऽ सकैए, ओहिमे बहुत ट्रिक्स छै, बहुत एल्गोरिदम छै। अहाँ कमेंट करियौ तऽ ट्राई करियौ कि कमेंट के थ्रेड बना दियौ। एहन लिक्रेटिव कमेंट करियौ या एहन अट्रैक्टिव कमेंट करियौ कि ओहि पर में और पांच आदमी कमेंट करियौ, और पांच आदमी कमेंट करिए। कोनो क्वेश्चन पूछि दियौ अहाँ, ओहि पर में किछु आदमी और जवाब एले दै लए जेतै। ओहि पर में फेर चैनल के तरफ से रिस्पॉन्स सेहो हेतै, ओहो किछु क्वेश्चन पूछि देतै। और ओहिमे कीवर्ड्स, आब जेनाकि एखन दुर्गा पूजा छै, तो कमेंट्स में दुर्गा पूजा वर्ड, लाल काकी वर्ड, मधुर मैथिली वर्ड, ई सबटा एबाक चाही। ई नहि वाह, बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। ई कमेंट सँ जस्ट जस्ट कमेंट भेलै। एहिसँ चैनल या वीडियो के शायद कोनो फायदा नहि छै। लेकिन अहाँ इएह लिखबै जे वाह, दुर्गा पूजा के उपलक्ष्य में मधुर मैथिली के वीडियो बहुत सुंदर अछि। अहाँके टाइम लागत ई कमेंट टाइप करे में, लेकिन एकर फायदा भऽ सकैए चैनल। वाह लाल काकी, अहाँ दुर्गा पूजा में बहुत नीक वीडियो बनेलक। लाल काकी एलै, दुर्गा पूजा एलै, ई चैनल के फायदा दऽ सकैए। एहि तरह से कमेंटिंग करे के डिसिप्लिन छै। लेकिन जनरल ऑडियंस छै, ओकर ओ एतेक डिकोरम फॉलो नहि करतै। ओ ओकरा नीक लगतै, ओ लिख देतै नीक, बहुत नीक, जय मिथिला, जय मैथिली, एहि तरहक चीज लिख कऽ अपन भावना प्रकट कऽ कऽ चलि जेतै। लेकिन ओकरा हमर ट्राई अइ जे ओकरा कनि फोकस्ड केनाइ। हम आइ चलू 40 आदमी संगे बात कऽ रहल छियै, एहिमे एक आदमी, दू आदमी, तीन, पाँच आदमी डिसिप्लिन, ई डिसिप्लिन मे आबऽ चाहथिन तऽ फायदा हेतै। काल्हि अगर 500 आदमी लाइव मे जुड़ल रहथिन, ओहिमे से 10 आदमी, 15 आदमी, एते एते मैक्रो लेवल पर मे जाकऽ सोचऽ पड़ि रहल छै, तखन जाकऽ ग्रोथ होइ छै। तऽ से चीज छै। हम देखने छी अहाँ दुनू रियल हस्बैंड वाइफ छी। कोजगरा के वीडियो बना कर दिअ ने बढ़िया से, कन्हैया वत्स। ट्राई छै कोजगरा वीडियो बनाबे के। अहाँ दुनू रियल हस्बैंड वाइफ छी, ई क्वेश्चन बहुत ज्यादा आबैया हमरा से। कवि कल्पना नमूना मैथिली के बेस्ट कंटेंट अछि, प्रभाकर झा। मैथिली के बेस्ट कंटेंट अछि कि मधुर मैथिली के बेस्ट कंटेंट अछि? प्रभाकर झा बहुत, एनीवेज कोनो भी तरह से अगर बेस्ट कंटेंट अछि, मैथिली के बेस्ट कंटेंट अगर अहाँ मानि रहल छी तऽ बहुत बढ़िया, बहुत बड़का कॉम्प्लीमेंट भेटल। ई मैथिली में औरो बहुत नीक नीक कंटेंट सब बनल छै, एहन बात नहि छै। तैयो जाहि तरीका से अपने प्रमोशन अछि, सक्सेस जरूर हुआ। सज्जन झा, बहुत बहुत धन्यवाद। हरिमोहन झा वास्तव में महान कथाकार छलथि, हुनकर किछु पता बहादुर किछु और वीडियो बना सकै छी। ध्रुव जी, निश्चित बना सकै छी, लेकिन हरिमोहन झा के कथा सब पर वीडियो बनबै में कनि कॉपीराइट ऑनर्स सबके जे छै से राइटर्स फैमिली सब परमिशन, ई सबके कनि प्रोसेस एंड इश्यूज छै, ताहि लऽ कऽ that's not very easy going process. तऽ हमसब कनि होल्ड केने छियै। प्लानिंग छै बहुत, बट डेडिकेटेड फंड प्लस राइटर्स फैमिली से conversation, communication and required permission, ई चीज तहन हेतै, तहन हरिमोहन झा के कहानी पर में बहुत नीक बनि सकै और हमसब बढ़िया बना सकै छी। ई हमर क्लेम अछि। हरिमोहन झा के कहानी पर में हम नीक फिल्म बना सकै छी, नीक वीडियोज बना सकै छी, बशर्ते कि हमरा ओहि लए डेडिकेटेड ओहि लेवल के फंड चाही, कियाकि हुनकर जते भी कहानी छै, एक तऽ पीरियडिक छै। नमो नारायणो हम बनेलियै, आइ के मॉडर्न कंटेंट में बना देलियै लुकअप में, लेकिन ओकर जे एक्चुअल लुक छै ओ ओहि जमाना के छै, जेहन ओकर ओहि बाप रे, प्रकाश जी आइ अपन कनिया के फोन लऽ कऽ लाइव देख रहल छथि और हुनकर फोन में क्रिकेट चलि रहल छै। तऽ हुनकर फोन देख के रहल छै? ओ दुनू देख, वाइफ के फोन से लाइव देख रहल छथिन, अपन फोन से अच्छा क्रिकेट देख क्रिकेटो रहल देख छथिन। रहल छथिन, अरे वाह। भारती झा नाम से जे छै ओ, हम बहुत प्रकाश बहुत आइ अपन धन्यवाद। कनिया के मोबाइल से लाइव देख रहल छी। प्रकाश साहब कनि, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, एतेक अहाँ सब स्ट्रेस लै छी। अहाँ सबसँ अनुरोध रहत, आब हमर सबके समय खत्म भऽ रहल अइ, 1 घंटा करीब होइवला छै। आइ अहाँ सब कोनो तरहक, keep it up going star, Rahul Priyadarshi ji, बहुत बहुत धन्यवाद। आइ अहाँ सबके सुपर चैट के तरफ से कोनो कंट्रीब्यूशन नहि आयल हन, ओहो लए बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सब अगर नून रोटी अपकमिंग वेब सीरीज लए किछु कंट्रीब्यूशन मनी सेंड करऽ चाहि रहल छी तऽ ओहो लए अहाँ सब सेंड कऽ सकै छी। हमर सबके गूगल पे और अकाउंट नंबर जे भी अछि से अहाँ सब लऽ लिअ, पेज पर में या चैनल पर में छै। और काल्हि के कंटेंट लए हमरा सबके व्यूअरशिप चाही, ओहि लए अहाँ सब कनि नीक एफर्ट लगबियौ। पिछला कंटेंट के काल्हि संगे देखू अहाँ सब, जे पिछला वीडियो लाल काकी खुएलथि कुमारि और लाल काकी खुएलथि कुमारि भाग 2। बाप रे, हिनका कहि दियौ ने अहाँ रियल हस्बैंड वाइफ छियै, हम सब की नहि छियै? अरे राहुल प्रियदर्शी जी, हम सब रियले वाइफ हस्बैंड छियै। ई चीज सबटा चीज के अहाँ, हमर मम्मी अहाँके वीडियो बहुत देखैया। कन्हैया बस जी, बहुत बहुत धन्यवाद। मम्मी जी के प्रणाम, दुर्गा पूजा के शुभकामना। Best couple of this world, अहाँके दिल से प्यार दै छी। पूजा वाला वीडियो बड़ नीक लागल, बहुत बहुत धन्यवाद। लाल काकी is best actress, बहुत बहुत सारा कमेंट छै। हम प्रकाश आई, हाँ अहाँ दुनू रियल वाइफ छी। कुमारी कन्या वाला घर नीक, बड़ बड़ नीक लागल। अच्छा, कुमारि कन्या वाला बड़, अहाँ एना लिख दै छियै जे कन्या बड़ भऽ जाइ छै। की पिक अहाँ दुनू रियल हस्बैंड छी, जाहि तरीका सब नीक। चलू, सब कमेंट हम ट्राई केलहुँ जे सबटा कमेंट पढ़ि ली। कमेंट सब तऽ बहुत आयल हन, लेकिन आइ चैट सपोर्ट में से लाइव चैट सँ कोनो कंट्रीब्यूशन बनी, कम से कम केओ किछु ओनाहु तऽ आइ ओना ऑडियंसो बेसी नहि जुड़लथि। 1 घंटा भऽ गेल, मैक्सिमम 40 गो ऑडियंस हमर सबके जुड़ल, जेकि 80-90 गो ऑडियंस जुड़ै छलथि। हमरा बुझाइए जे भरि दशमी इएह हाल रहतै, कियाकि आरती ई प्रोसेस ई सबमे पूरा फैमिली लागल रहै छै, तऽ एकरा बेसी नहि देख पाबै छथिन। खैर चलू, आइ लए बहुत बहुत धन्यवाद। एक बेर फेरसँ रिमाइंड कऽ दी, पिछला वीडियो लाल काकी खुएले कुमारि के अगला भाग काल्हि हमसब प्रस्तुत कऽ रहल छी। अहाँ सब दुनू वीडियो के कंबाइन कऽ कऽ काल्हि देखू, बैक टू बैक, 1 टू 1। पहिला भाग के लिंक ओहिमे रहतै और पहिल भाग में दोसर वाला के लिंक रहतै। कोनो भी वीडियो पर में अहाँके दुनू वीडियो के लिंक भेट जायत। एकरा अहाँ सब देखू, शेयर बटन टैप करियौ। पूरा देखला के बाद अगर नीक लागैया तऽ, अगर नहि नीक लागैया तऽ कमेंट करू, नीक लागैया तऽ शेयर करियौ कोनो व्हाट्सएप ग्रुप या फेसबुक या ट्विटर, फेसबुक ग्रुप्स, व्हाट्सएप ग्रुप्स और ट्विटर, ई 3 जगह पर में एकरा अहाँ शेयर करियौ। एक आदमी कम से कम 5 बेर शेयर कऽ दियौ, एक फोन से काफी छै उ। अगर हमरा सबके 100टा ऑडियंस एहि तरह से शेयरिंग करथिन तऽ बढ़िया शेयरिंग भऽ जेतै ओकर। और इएह निवेदन रहत अहाँ सबसँ, पूरा दशमी के मेला ठेला के बहुत बहुत शुभकामना। अहाँ सब सुरक्षित रहू। आबे वाला पाबनि सब ले सेहो अखने से शुभकामना छै। आबे अब दिवाली और छठि महापर्व मिथिला के छै, एहि लए महामाया महाशक्ति भगवती अहाँ सबके कल्याण करैत। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अहाँ सबके जुड़ल रहै के लेल। चलू आब आइ के लाइव के हम फिनिश करै छी एतै। धन्यवाद।